जय गणेश जी, जय गणपति बप्पा मोरया। अखन हम बता दी जे अखन हम अहाँ सबके कोतवाली चौक के गणेश जी के दर्शन करा रहल छी, गणेश पूजनोत्सव के दर्शन करा रहल छी। किछु दिन पहले हम अहाँ सबके देखेने रही जे दुर्गा मंदिर में ई बनैत रहथिन, प्रतिमा बनायल गेल रही, कतेक सुंदर से बनि रहल छलै। अखन देख सकै छियै जे एतेक सुंदर सजावट के संग पूरा सजा देल गेल हन और बहुत ही सुंदर एतऽ पूजा पाठ लागल छनि। साथे साथ भक्त के सेहो पूरा भीड़ सब जुटल रहै छनि। तऽ आउ, हम अखन अहाँ सबके फेर आगे बातचीत करै छी, एतऽ के पूरा जानकारी लै छी एतऽ के कमिटी सदस्य सब। एहि पूजा के कमिटी सदस्य से बात करब। सबसे पहिने भैया, अहाँके स्वागत अछि हमरा चैनल। जी नमस्कार। सबसे पहिने अपन छोट छिन परिचय देबै अपने। जी, हम राम उद्गार यादव भेलहुँ, पूर्व वार्ड कमिश्नर, वार्ड नंबर 30सँ और ई कमिटीके सदस्य छी। बहुत सुंदर भैया। हम जानऽ चाहब जे अपने सभी पूजा कतेक दिन से तऽ मना रहल छियै? करीब ई 20 सालसँ ई पूजा इएह स्थान पे भऽ रहल अइ। करीब 20 साल से ई पूजा एतऽ मनायल जाइ छै और बता दी, साल यानी कि 2 दशक से ई पूजा मनायल जाइ छै, तऽ सोचि सकै छियै जे किछु ने किछु एतऽ ओ अवश्य उद्भव भेलखिन हन और भगवान के ई प्रतिमा के ई दिन प्रतिदिन विकसित भऽ रहल छनि। तऽ भैया सब, एतऽ पूजा जे भऽ रहल छै, पूरा एतऽ जे चंदा सब लै छै, पूरा समाज से लऽ रहल छै कि केओ पर्सनल? नहि, ई पूरा समाजके सहयोग रहै छै आ समाजे नहि, जहाँ तक 20 सालसँ देख रहल छी, अड़ोस पड़ोसके इलाकाके सब लोग आबै छथि, अपन अपन सहयोग दै छथि। हुनका सहयोगसँ पूजा सफल होइ छै। पूरा सहयोग से भऽ रहल छै। अपनहु सबसँ आग्रह विनती करब जे अपनहु सब पूजामे शामिल हो और आबू। और अतः एकटा चीज और पूछब भैया जे लगभग प्रत्येक वर्षमे एकटा आंकड़ा कतेक तक खर्चा भऽ जाइत हेतै? जी, 4 से 4.5 लाख रुपैआके आंकड़ा छै जे प्रत्येक वर्ष ई पूजनोत्सवमे एतऽ खर्च होइ छै। कतेक दिन तक ई पूजनोत्सव एतऽ मनायल जाइ छै? कए दिन तक भगवान रहै छै? ई 4 दिवसीय पूजनोत्सव है, जेकि इहो वर्ष काल्हि तक रहत। 23 तारीखके हिनकर विसर्जन हेतै। अब बता दी जे ई 4 दिवसीय पूजनोत्सव जे 4 दिन तक रहै छै, अपने सबसँ आग्रह विनती रहत जे काल्हि तक ई पूजा रहतै, फेर परसू भसान भऽ सकै छै। अपने सब आदमी अवश्य आबू और ई पूजा के देखियौ। और बता दी जे गणेश जी के पूजा बहुत जगह होइ छै, एतौ भऽ रहल छै, एतौ के एक बेर देखियौ। और कोतवाली चौक के लेल ई मनोरम दृश्य छै और कोतवालियो चौक ने, आसपास के सब समाज के लोग एतऽ आबै छथिन और अपन सहयोग राशि सेहो दै छथिन। बता दी जे एतऽ और भैया सब छथिन, हिनको सबसे बातचीत करी। भैया, अपने के नाम? जी, राम नारायण यादव। अपने एतऽ के स्थानीय छियै? जी, यहीं कोतवाली चौक से पूरब घर भऽ गेल। कोतवाली चौक से पूरा। भैया, कतेक दिन से ई जे पूजा भऽ रहल छै, 20 साल से करीब ई अपने सब सब आदमी के सहयोग से भऽ रहल छै, अपने की सब कह समाज के सहयोग से भऽ रहल छै। सब समाज के सहयोग से भऽ रहल छै। अपने की कहऽ चाहबै हमरा दर्शक के? दर्शक के कहबै कि ई 5 दिवसीय जे गणेश पूजा छै, ओहिमे सब गोटे के हम आग्रह करै छियै कि कम से कम दर्शन करै लए, प्रसाद ग्रहण करै लए जरूर आउ। देख रहल छी, युवा सबके सहयोग छनि और युवा के ई कर्मठता से सनातन आगे बढ़ि रहल छै। अपने सबसँ विनती रहत जे सनातन के आगे बढ़ाउ और आबि कऽ कम से कम ई कोतवाली चौक के मनोरम पूजा जे गणेश पूजा भऽ रहल छै, करीब 20 वर्ष से भऽ रहल छै, अपने सब अवश्य आउ। और एतऽ प्रत्येक दिन बहुत संख्या भीड़। बता दी जे सबसे पैघ खुशी के बात ई छै जे एहि पूजा के नींव डाललखिन से भैया हमरा साथ में छथिन आइ और सबसे पहिल नींव के डललखिन, स्थापना केलखिन और आइ 20 साल भऽ गेलै। भैया, सबसे पहिने अहाँके हमरा चैनल पर स्वागत अछि। अहाँके स्वागत है। ठीक है, की कहू, बजू। भैया, अपने स्थापना के नींव डाललियै शुरूमे, सबसे पहिने अहाँ सब एतऽ पूजा आरम्भ केलियै और आइ 20 साल भऽ गेलै। 20 साल के बाद एतेक धूमधाम से मनायल जाइ छै और ई आगे तक मनायल जेतै, तऽ अपने के एहिसँ तऽ बहुत खुशी मिलैत हैत अपने? एकदम खुशी मिलै छै। अपने दर्शक के की संदेश देबऽ चाहबनि? आइ जे पूजाके 20 साल भऽ गेल यऽ, एकर प्रथम श्रेणी छै कि हमर गाँव समाजके लोक हमरा सबके पूरा सपोर्ट करैए। हरेक सालके पर्व छै आओर देखैमे भी सुन्दर लगै छै। हम सब नागरिक सबके कहबै कि अभी एक बेर गणेश जीके दर्शन करी, प्रसाद अर्पण करी। और भैया, अगर ई अहिना आगे तक मनायल गेलै, जेना गणेश पूजा मना रहल छै, तऽ दुर्गो पूजा बहुत धूमधाम से मनायल जाइ छै, तरह तरह के पूजा पाठ होइ छै, एहिसँ सनातन पर की प्रभाव पड़ि रहल छै अखन के बहुत समय? अच्छा, बहुत अच्छा प्रभाव पड़ि रहल छै। धीरे धीरे लोग जुटे छै, एक दूसरे से मिले छै। और की कहू, ओहिमे हम देखेबे करै छियै मेलाके मे। सही बात छै। तऽ बता दी जे सबसे पहिल बात, खुशी के बात छै जे हिनका सामने में 20 साल से भऽ रहल छै और ई सब स्थापना केलखिन। अहिना अगर सनातन एकजुट भऽ कऽ कोनो कार्य के आरम्भ करतै तऽ सदति आगे बढ़ते रहतै। तऽ तऽ अपनहु सबसँ आग्रह विनती रहत जे पूजा पाठके प्रति आस्था जगाउ और जतऽ तक हुआ एहि वीडियो के आगे तक शेयर अवश्य करब और गणेश जी के अपने सब दर्शन करे के लेल कोतवाली चौक के एहि पूजा पंडाल में भगवान गणपति जी के दर्शन लेल अवश्य आउ। धन्यवाद।